एहिठामके सरकार मठ मन्दिर या आध्यात्मिक वस्तुके विनाशेमे लागल छै, तऽ हम की करऽ चाहब एहिसँ। गत वर्ष आए थे तब भी ये स्थिति वो आज भी है, इसमें कोई बदलाव तो हुआ नहीं है। लेकिन टाइल्स के मतलब कि पैसा खा करके डुप्लीकेट लगा देलकै। 1 किलो सर्फ किनली, छीट देली, पानि डालली, फेसबुक पर फोटो अपलोड कैली, बस। ऐसे बेसी सरकार कुछ नहीं करै छै। तऽ हरेक जगह पर गन्दगी नहि करू। अपन ठाँव अइ, अपने सफा राखू। अपने सफा रहबै तऽ अपनेके नाम, जनकपुरके नाम, जानकी मन्दिरके नाम लगायत हमर अहाँके नगरपालिकाके नाम, उपमहानगरपालिकाके नाम। जखन हाउस चलैत अछि तऽ छोटसँ छोट बात जे छै से अहाँके हाउसमे बाजल जाइ छै, उठाओल जाइ छै, सांसद सब उठबै छथिन, नीक बात छै। तहिना अखन हमसब जानकी मन्दिर लगमे उपस्थित छी, जे अपना सबके ई जानकी मन्दिर धार्मिक स्थल मानल जाइत अछि, ऐतिहासिक मन्दिर मानल जाइत अछि। आ ई जानकी मन्दिर सँ ई मिथिलाके बहुत एकटा महत्व अहाँके जुड़ल गेल छै, जतऽ जाहिठाम अहाँके सीताजीके नगरी कही, हुनका जन्मस्थल कही या अथवा हुनकर जे लालन पालन होबऽवला स्थल कही। जानकी मन्दिर लगमे अपने सबके 2 साल पहिने देखने हेबै जे ई झरना अहाँके बनाओल गेल रहै। तऽ 2 साल पहिने ठीक छलै, लेकिन रामनवमीके दिनमे जे छै से अहाँके ई झरना टूटि चुकलै। जाहि समयमे एहिठाम टाइल्सके लऽ कऽ अथवा ई झरना बनाबऽके लऽ कऽ विभिन्न प्रकारके बात उठलै, जे एहिठाम अहाँके जे छै से ई टाइल्समे नहि नीक ई टाइल्स छै आ ई झरनो के जे सामग्री सबमे अहाँके प्रश्न उठल छलै। लेकिन एहिठाम तखन अहाँके कोनो प्रकारके जे छै से नहि रोकल गेलै। काज निरन्तरते अहाँके मतलब किछु दिनके बादमे देलाके बादमे बनल गेलै, बनाओल गेलै। जानकी मन्दिरके सौन्दर्यकरणके हिसाबसँ एहिठाम अहाँके प्रदेश सरकार द्वारा जे छै से ई झरना बनाओल गेलै। जानकी मन्दिरमे अहाँके टाइल्स सब लगाओल गेलै, लेकिन कनिके दिनके बादमे जे छै से टाइल्सो सब फुटबाक अहाँके जे छै से शुरू भऽ गेलै। विभिन्न अहाँ सब न्यूजमे देखने हेबै, सामाजिक सञ्जाल छै, आइ काल्हि छोटसँ छोट चीज अहाँके देखावट अहाँके चलि अबै छै। तहिना ई झरना जे अखन अलपत्र अवस्थामे जे छै से ई पड़ल छै, एहिपर अहाँके तीन तहके सरकार छै, किनको ध्यानाकर्षण नहि भऽ रहल छै एहिपर। अथवा कही तऽ जानकिए मन्दिरके परिसर भीतरके छै, तऽ जानकियो मन्दिरके एहिपर ध्यान जेबाक चाही एहिठामके जे पदाधिकारी व्यक्ति सब छथिन, किएक तऽ ई जानकी मन्दिरमे एकटा एकदम नीक रहै एहिठाम। जाहिठाम जाहि समयमे ई झरनामे सँ पानि अहाँके एलै, जखन बत्ती बरै, तऽ एहिठाम आदमी अहाँके अबै, पिक्चर सब घिचबै आ देखहोमे एकटा अद्भुत अहाँके नीक लगै। अखन ई अवस्थामे सिर्फ अहाँके फोहर एहिमे देखबै। एहिमे अहाँके आदमी सब एहिठामके एतेक दोसर ठाममे जाइ छथिन तऽ शिष्टाचार अहाँके मतलब भऽ जाइ छथिन, सीख लै छथिन, लेकिन एहिठाम देखबै तऽ थूक खखार। जाहिठाम मन्दिर छै, जकरा हम अहाँ श्रद्धासँ दोसर ठामके आदमी अबै छथिन तऽ एहिठाम एकदम श्रद्धा बकने छथिन, लेकिन एहिठामके आदमी अहाँके एहिमे आबिकऽ की करै छथिन तऽ थूक खखार, फ्रूटीके डिब्बा, पानिके बोतल सब जे छै से एहिठाम अहाँके देखऽमे आओत। एहिठाम अहाँके कोनो आदमीके एखन ई चासो अहाँके नहि जा रहल छै जे एकरा केना कऽ कऽ फेरसँ एहि झरनाके नीकसँ निर्माण हेतै, केना कऽ अहाँके जे छै से फेरसँ एकरा ओहि प्रकारसँ बनाओल जेतै। मरम्मत सम्हारके लेल जे छै से अहाँके बजट निकासा नहि भऽ रहल छै। की कारण छै, एहिपर ध्यान अहाँके नहि जा रहल छै। एतेक दुखद अहाँके मतलब एहिठामके अवस्था अछि जे जानकी मन्दिरके परिसरमे विभिन्न टाइल्स सब देखबै अहाँके फुटि चुकल छै। एहिठाम अहाँके कुर्सी सब सेहो राखल गेल छलै। कतौ ने कतौ कोनो बैंकके, कोनो एन जी ओ सबसँ आबिकऽ अहाँके एहिठाम आदमी सब राखि देलक बैसबाक लेल, लेकिन ओहो सब अखन टूटल अवस्थामे अहाँके जहीँ जतऽ फेकल छै। फूलके गमला, जाहिमे मतलब अहाँके रोपऽके ठाँवमे अगर फूले रोपायल छै, ओहिमे अहाँके देखबै तऽ अखन पान खखार अहाँके ओहिमे थूक सब राखल गेल छै। तऽ ई दोसर ठामके आदमी ने कनि अपनोमे जनचेतना होबऽके चाही, एहि चीज सब पर अपनोमे लोकके ध्यान देबाक चाही, लेकिन ओ चीज अहाँके नहि कऽ रहल छथिन। लेकिन खास कऽ कऽ ई हमसब एहि झरनाके लऽ कऽ विशेष बातचीत करब, जे प्रदेश सरकार द्वारा जे छै से अहाँके एकरा बनाओल गेल छलै, लेकिन आइ जहिना ई टुटलै ई रामनवमीके दिनमे, तहिना आइ 2 साल भऽ चुकलै, लेकिन एहिपर केकरो ध्यान नहि पुगि रहल छै। तऽ की छै अहाँके यथार्थ से एहिठाम हमसब जानकी मन्दिर परिसरमे बातचीत करब। एकदम एहिठाम अहाँके विभिन्न बेर न्यूजमे अहाँके ई बात उठलै। आदमी सब अबै छै तऽ विभिन्न प्रकारके बात अहाँके एहिठाम करै छै जे किछु नहि एहिमे होबऽ सकैए, अथवा किछु भइयो जाइ छै तऽ ओ चीज अहाँके बादमे देखऽमे अबै छै जे ओ चीज टुटि गेल रहै छै, फुटि गेल रहै छै आ कोनो चीजमे व्यवस्था जे छै से अहाँके एहिठाम देखऽमे नहि आयत। तऽ हमसब विशेष एहिठाम बातचीत करब जे एहिठामके जानकी मन्दिरमे गेलाके बादमे हुनका महन्थ सङ्गे। तहिना अखन हम जानकी मन्दिरक महन्थ श्री राम तपेश्वर दास वैष्णव लगमे हमसभ आयल छियनि जे तहिया सरकार की उद्देश्यके सङ्ग जे छै से एहिठाम सौन्दर्यकरण कयने छलखिन, टाइल्स लगेने छलखिन, झरना लगेने छलखिन। आइ ओ अलपत्र अवस्थामे छै, लेकिन अखन हुनका किनको कोनो प्रकारके चासो नहि छनि। पहिले हुनका स्वागत करबनि। अपनेके बहुत बहुत स्वागत छै। धन्यवाद। एहि टुडे टीवीके हम धन्यवाद दै छियनि। ताहि समयमे जे ई टाइल्स लगलै, झरना लगलै, एकटा सौन्दर्य के हिसाबसँ की सरकारके एकटा रुचि रहनि, की हिसाबसँ लगेने रहथिन, की उद्देश्य हुनकर रहनि? हुनकर उद्देश्य रहनि जे जानकी मन्दिरके बढ़िआँसँ बढ़िआँ सौन्दर्यीकरण बनायल जाय, से प्रस्ताव लऽ कऽ ओसभ अयलाह आओर काज शुरू केलखिन। बीचमे किछु जनता सेहो विरोध केलकै, हमहूँ विरोध केलियनि जे ई टाइल्स बढ़िआँ नहि छै आओर ई लगेलासँ मन्दिरके सौन्दर्यीकरण नहि कि यात्रीके सेहो आँखिपर धूप अबै छै ने, तऽ आँखिपर असर पड़ै छै। ई घरमे लगाबऽके चीज छै, बाहर नहि। लेकिन हुनका सबके ओहि टाइमके जे प्राविधिक रहथिन से सब आब केना ने केना बहुत जोर दऽ कऽ जे एहिसँ नहि, ई जे छै से बहुत बढ़िआँ चीज छै। ओहि टाइमके प्रशासक C D O, S P, D I G सबके बजा बजा कऽ हम कहलियनि जे नहि, एकरा रोकाउ। जनतो सब कहलकनि रोकाउ, लेकिन रुकऽवला ई नहि भेलै आओर 6 महीनाके अन्दरेमे ई फुटनाइ शुरू भऽ गेलै। आओर एक सालमे ओ जे लागल छलै झरनाके पिल्लर टाइपके, ओहो खसि पड़लै। आओर सुनै छियै जे अख्तियारमे कतऽ कतऽ एकर केस सब चलै छै, ताहिके चलते एहिपर एहिना पड़ल छै। ई 2 साल भऽ चुकलै, लेकिन अखन तक ओहिपर किनको ध्यान आकर्षण नहि भऽ रहल छनि। तीन तहके एहिठाम सरकार छनि आ ओहिठाम जेना एहिठाम जे श्रद्धालु भक्तजन सब अबै छथि अथवा जनता सबके, एहिठामके स्थानीय सबके एकदम नहि नीक लागि रहल छै, तेहन प्रकारके एकटा हुनका सबके बात आबि रहल छै। अभी तऽ सरकारके बात छनि, एहि मन्दिरके बात तऽ नहि छै। अब सरकारके बात करियै तऽ स्थानीय लोकसब तऽ स्थानीय लोकमे सँ नहि सरकार बनल छै, तऽ ओ लोकसब तऽ ओतहु जाकऽ कहि सकै छथिन ने, विरोध कऽ सकै छथिन। कहाँ कोनो पेपरमे, कहाँ कोनो टी वी मे, कहाँ कोनो चौक चौराहामे एकर कोनो प्रकारके बात देखै छियै? कोनो जे ओ सरकारमे छथिन से विदेशी आदमी सब थोड़े छै, ओ तऽ हमरा समाजेके लोकसब ओहिमे छथिन। तऽ एहिठामके समाज सब चाहथिन तऽ किआ नहि भऽ सकै छै? एहि दुआरे ओसब ओतेक इंट्रेस्ट समाज नहि लै छथिन। जेना अपने एतेक विरोध केलाके बाद विभिन्न ठामके जे छै से एहिठाम एहि टाइल्सके आ ओहि झरनाके लऽ कऽ रोकऽके सेहो सृजना भेल रहै अवस्था, लेकिन ओहि समयमे अपनेके बात केओ नहि सुनल गेलै? नहि, केओ नहि सुनलखिन। हमर शिष्य छथि राम रोशन दास जी, ओ हुनको बार बार कहलियनि तऽ कहला जे नहि, हमसब लाइव टेस्ट करा कऽ लेने छी आओर बहुत प्रकारसँ हमरा ओ समझाबथि। हम कहलियै जे हम तऽ ओकर विशेषज्ञ नहि छी, लेकिन एहिठामके जनता एकर विशेषज्ञ सब कहै छथिन जे ई बाहर लगबऽ जोग नहि छै। आ ताहिके बाद जब फुटनाइ शुरू भेलै, ताहिके बाद कहला जे आब एना ओना विभिन्न रङ्गके बात सब हुए लगलै है ने, तऽ हमहूँ नहि किछु करलियै, हम जाउ। जेनाकि अखन देखल गेलैए जे जाहिठाम झरना टूटल छै, ओहि जगहपर जे थूक खखार अपनेके मन्दिर सनके ठाउँसँ विभिन्न ठामके यात्री श्रद्धालु भक्तजन सब एहिठाम अबै छथिन दर्शन करबाक लेल, ओहिमे फ्रूटी सब, पानिके बोतल सब ओहिमे देखल गेल छै। एहिके संरक्षण किनका करबाक चाही? मन्दिरके संरक्षण तऽ मन्दिर व्यवस्थापन आओर समाजके सेहो होइ छै। नहि, समाजो थूक फेकै लए कोनो अमेरिकाके आदमी थोड़े अबै छै। ई तऽ ओहिठाम कथी हम तऽ दै छियै, मन्दिरके भीतरमे रहै छै लोक, कुल्लाके कुल्ला पान खा कऽ थूक फेक देने, तऽ ओ संस्कार एहिठामके गिरल पड़ल छै, ताहि दुआरे एना करै छै। नहि तऽ आओर आओर जगहपर मन्दिरमे जाइ छै तऽ लोक अपना गमछासँ, अपना धोती साड़ीसँ पोछा लगबै छै। एहिठामके ओहन संस्कार नहि छै, ताहि दुआरे एना करै छै। तऽ मन्दिरमे किए थूक फेकतै? मन्दिरमे किए बोतल आओर गन्दा करतै? लेकिन एहिठामके संस्कार एहन छै, ताहि दुआरे होइ छै। जेना गमला सब छै, फूल छै ओहिमे, लेकिन ओहिठाम पानके पीक अपनेके फेकल गेल छै, किया एहिठाम? जेना कहै छै आदमी जतेक दिन अशिक्षित भेल जाइ छै, उएह दोसर ठामके आदमी अबै छै तऽ एहि मन्दिरके लऽ कऽ एकदम आस्था छै आ सभगोटाके अपना सबके गर्व छै कि एहिठाम जानकी जीके नगर छै, लेकिन ओहिठाम एहिठामके आदमी सब ओहि प्रकारसँ ध्यान नहि दऽ रहल छथिन। की की अपने देखलियै, की आकलन कऽ रहल छी अपने? हम तऽ इएह देखै छियै, संस्कारके कमी छै, आओर की देखतै। आ की कहऽ चाहबनि अपने ई झरनाके लऽ कऽ जे सरकार तक की बात कते बेर न्यूजोमे उठि चुकल छै, आ ओकरा बनबा देबाक लेल केहन पहल करऽ चाहै छी अपने? हम कोनो पहल नहि करऽ चाहै छी। एहिठामके सरकार मठ मन्दिर या आध्यात्मिक वस्तुके विनाशेमे लागल छै, तऽ हम की करऽ चाहबै से कहू? हमरा कयलासँ होतै? टीकमगढ़के रानी जे भगवानके सोना चानी गहना दऽ गेलै, ओहो बेच कऽ समाप्त कऽ देलकै। भोग राग लागल हए, जे खेत देने छलैए ओहो बेच कऽ समाप्त कऽ देलकै। तऽ एहिठामके सरकार जे हइ से तऽ एकरा विध्वंसे करऽ पाइ। राधा कृष्णके मन्दिरके अरबोके सम्पत्ति बेच कऽ मूर्तियो अलपत्र भऽ गेलै। सिया बिहारी कुट्टीके जमीन हॉस्पिटलके दऽ कऽ ओहो मूर्ति अलपत्र भऽ गेलै। एहिठामके सरकारके की कहबै? ताना गौतम सी.डी.ओ.के टाइममे 2टा कुट्टी तोड़ि कऽ क्वार्टर बनि गेलै, भगवानके विषहारामे फेक देलकै। तऽ एहिठामके सरकारके किछु कहऽ जोग छैहे नहि बात। बेसी कहतै तऽ झूठेके ओ कार्रवाइ शुरू कऽ दै छै। तहिना हमसभ एहि जनकपुर धाम उप महानगरपालिकाक जे स्थानीय छथि हुनकासँ बातचीत करबनि ई झरने प्रसङ्गमे। जे अपनेके नाम की भेल? हमर नाम कमल चंद्र झा भेलै। अपनेके घर कहाँ? हमर घर पूर्वजमे अपनेके दोही भेलै। फिलहाल लगभग अपनेके 25 वर्षसँ हम जनकपुरमे रहि रहल छी आओर एहिठाम कार्यरतो छी। ई झरनाके बारेमे की जानकारी छै अपने, की कहऽ चाहबै? देखियौ, ई झरना एकटा छलै जानकी मन्दिरमे एकटा शोभा छै आओर खास कऽ बहुत दूरके पर्यटक सब अबै छलै। एहिठाम बिल्कुल जे सौन्दर्यीकरण छलैए, जे देखऽमे एकटा बहुत सुन्दर लागै छलै एहिठमन, ओ बिल्कुल ई टूटलासँ बिल्कुल सुनता लागि रहल छै। हम कहै छियनि स्थानीय तह होइ, नगरपालिका होइ, अथवा एहिठामके मंत्रालय, स्थानीय मंत्रालय होइ, अथवा जानकी मन्दिरके जे प्रवर्धन समिति छै हिनकर सबके द्वारा होइ, एकर सौन्दर्यीकरण जे खास कऽ ई झरना होइ अथवा एहिठाम जे बैसऽवला किछु आओर नया नया चीज सब एहिठाम होबाक चाही। कारण तऽ ई जानकी मन्दिर केवल ई नेपाल इंडिया मात्रे नहि, ई तऽ अपनेके वर्ल्ड मे अगर कहल जाय तऽ जानकी मन्दिरके एकटा अलग अस्तित्व छै। ताहि हेतु एकर जतेक विकास होइ, हमसब आशावादी छी, जनकपुरवासी सम्पूर्ण आशावादी छी जे अहिना ई विकास होइ आओर जानकी मन्दिरके सौन्दर्यीकरण आओर ज्यादा होइ। एकटा चीज अपने कहल जाउ जे हम अहाँ दोसर ठाम जाइ छी तऽ दोसर ठाम अहाँ कचरा नहि फेकै छी, डस्टबिन ताकि कऽ तऽ कचरा राखल जाइ छै, लेकिन एहिठाम किया जे छै से आदमी जाहि ठाम नहि फेकबाक चाही कचरा, थूक हकार, ओहिठाम फेकल जाइ छै? की छै, किया ई जनकपुरवासी एना करै छै? बिल्कुल, ई चीज कतहु ने कतहु कहबै तऽ जनचेतनाके एकटा अभाव छै। एहिठामके जनताके सेहो सोचबाक चाही, किएक तऽ ई जतहि ततहि अथवा रोडे होइ अथवा कतहु कचरा एकटा व्यवस्थित ढङ्गसँ, कोनो मन्दिर छै, कोनो ठाउँ छै, ओहिठाम व्यवस्थित ढङ्गसँ राखैत। आ हम आशा करै छी जे सम्भवतः अपनेके मार्फत ई आवाज पहुँचैत हेतै। सम्पूर्ण लोकनिसँ विनती करै छियनि जे खास कऽ हरेक जगहपर गन्दगी नहि करू। अपन ठाउँ अइ, अपने सफा राखू। अपने सफा रहबै तऽ अपनेके नाम, जनकपुरके नाम, जानकी मन्दिरके नाम लगायत हमर अहाँके नगरपालिकाके नाम, उप महानगरपालिकाके नाम, बाहर बाहरके एहिठमन पर्यटक सब अबै छथि, हुनका सबके देखबाक मौका भेटतै आ खुशी लागत हमरा सबके। बहुत बहुत धन्यवाद। देखियौ, की कहि रहल छथिन जे पर्यटक सब आयल छथिन घुमबाक लेल जानकी मंदिर, की कहि रहल छथिन? की नाम छै आप अहाँके? राकेश कुमार गुप्ता, शाहजहाँपुर, यूपी, इंडिया। यूपी से आए हुए हैं आप? जी। कैसा लगा आपको यहाँ जानकी मंदिर घूम के? मंदिर तो जो गत वर्ष आए थे तब भी ये स्थिति, वो आज भी है। इसमें कोई बदलाव तो हुआ नहीं है और भी सौंदर्यीकरण और थोड़ा भव्यता बढ़ सकती है मंदिर के, जिससे बाहर से आने वाले यात्रियों को ज़रा काफ़ी और अच्छा लगे, क्योंकि हमारे भारत में राम मंदिर का नया निर्माण हो गया, उसकी वजह से इधर आपके जनकपुर से भी काफ़ी जुड़ाव हो गया है, जिसकी वजह से जो यात्री हैं दोनों जगह का कनेक्टिंग, हाँ, भारत सरकार भी चाहती है कि यहाँ वहाँ कनेक्टिंग खूब हो जाए, तो यहाँ सौंदर्यीकरण यहाँ की सरकार को करना चाहिए, नेपाल सरकार को। करना चाहिए। आप इस एक साल पहले भी आए हुए थे, झरना ऐसे के ऐसे टूटे हुए थे यहाँ पर? हाँ, ऐसे ही बंद था, तब भी मैंने झरना चलते हुए नहीं देखा। पिछली बार तो और शाम को आए थे, रात के टाइम। आज तो समय थोड़ा दिन है, तो आज भी कोई ऐसा नहीं, लाइट आइट भी अभी तो खैर जली नहीं, हो सकता उसके बाद जल जाए। ये स्थिति है। चलिए, बहुत बहुत धन्यवाद। हमसब विशेष खास कऽ कऽ पब्लिक के बात राखऽके प्रयास करब। की नाम भेलै अपनेके? सत्येंद्र कुमार। कहाँ भेलै सत्येंद्र जी अपनेके घर? मुजफ्फरपुर। की कहऽ चाहबै, एहिठाम जे देख रहल छी अपने एहिठाम के जानकी मंदिर के अखन के अवस्था, की कहऽ चाहबै? यही कि कहेंगे नगर पालिका को कि सब झरना उरना लगाएं, नल उल का व्यवस्था करे, बाथरूम का भी, शौचालय ये सब ढंग से बनवाए। ये सब की कमी है। अभी झरना जो टूटा हुआ है वहाँ पर देखने में आ रहा है आपको, कैसा लग रहा है दृश्य आपको? अच्छा नहीं लग रहा है। कैसा होना चाहे जानकी मंदिर? अच्छा होना चाहिए। ये सब व्यवस्था, झरना, मंदिर उंदिर के प्रांगण में जो भी चीज़ हो अच्छा होना चाहिए। सर, सफाई के बारे में यहाँ पर क्या कहना चाहेंगे आप? सफाई अच्छा नहीं है यहाँ पर, सफाई थोड़ा और ढंग से होना चाहिए। की नाम भेलै अपने? हमर नाम भेलै अहाँके देवेन्द्र ठाकुर। हम घर कहाँ भेल? घर जनकपुरे भेलै हमर। हमर खास करके भेलै हम अहाँके टूरिस्ट गाइड भेली। हम एगो टेम्पू चलबै छी आओर पर्यटक सब लऽके आके बाहर गेली। हमसब जानकी मन्दिरके बारेमे बहुत बढ़ा चढ़ाके कहै छी, बहुत ही एना छै ओना छै, बहुत नीक छै। लेकिन साधारण एगो झरना जे बनल छै अहाँके, जे बनलै तऽ हमरा लगलै कि बहुत बढ़िआँ विकास भेलै, लगलै बहुत बढ़िआँ विकास भऽ रहल छै, टाइल्स लगलकै। लेकिन टाइल्सके मतलब कि पैसा खा करके डुप्लीकेट लगा देलकै कि सर सफाइ एहन छै कि मतलब कि किछु कहल नहि जा सकै छै। झरनाके हमरा लगलै कि अच्छा है, लेकिन झरना जे टूटि गेल छै ने ओहिके बाद कोइ देखऽवला नहि छै। यहाँ स्थानीय सरकार भी तेहने छै। लेकिन सर सफाइ सब यहाँ मात्रे सर सफाइके नामपर फेसबुकपर 1 किलो सर्फ किनली, छीट देली, पानि डालली, फेसबुकपर फोटो अपलोड कयली, बस। एहिसँ बेसी सरकार किछु नहि करै छै बस। आओर रहि गेल बात कि यहाँके सरकारो तेहने छै, पब्लिको तेहने छै, बल्कि व्यवस्थित करै छै, कोइ करऽवला नहि होइ छै। करऽवला होइ छै तऽ कोइ करऽ नहि दै छै, एक मात्रे एगो टाँग खींचैवला काम करै छै। ई झरनाके लऽ कऽ जे अहाँके जेना टूरिस्ट कहलियै जे अबै छै विभिन्न ठामसँ, अहाँ लऽ कऽ अबैत हेबै, जानकी मन्दिरके बारेमे अपने बहुत नीक एकटा प्रेरणा दैत हेबै, आस्था बढ़ै छै आदमीके, ओना आस्था छै तऽ एहिठाम अयलाके बादमे फेर ओसभ की क्रिटिसाइज कऽ कऽ एहिठामसँ जाइ अछि? बहुत शिकायत करै छै अहाँके, जेना मानि कऽ सर सफाइ सबसँ बड़का मेन फैक्ट अबै छै। लेकिन झरने छै या कोइ भी चीज यहाँ पे छै, मतलब विकास मतलब कि ना कागजमे मात्रे होइ छै। एक बेर भेलै, संसद पास भेलै, पैसा खलकै, टुटलै फुटलै, भेलै नहि बनलै, कोइ मतलबे नहि छै यहाँके। हमसब तऽ बहुत बढ़िआँ बात बढ़ा चढ़ाके कहली जानकी मन्दिरके बारेमे, सब चीजके बारेमे जेनाकि कहली, लेकिन एहिके सरकार किछु ध्याने नहि दै छै। आ झरना तऽ हमसब अहाँके 2 सालसँ टूटल देखै छियै। जे आब बनलै तऽ बहुत खुशी लगलै कि विकास भऽ रहल है, लेकिन कोनो विकास नहि भऽ रहल है। बेसीसँ बेसी हम की कहऽ चाहब। चलू, बहुत बहुत धन्यवाद बच्चा। तहिना हमसब जानकी मन्दिर मे जे महन्त छथि हुनकासँ बातचीत केलियनि हँ। तहिना हमसब विभिन्न ठामसँ पर्यटक सब आयल छथिन हुनको सबसँ बातचीत केलहुँ, जनकपुरवासीसँ बातचीत केलहुँ, किएक तऽ एहिठाम जे लग पासके जे अहाँके आदमी सब छथि ओ अहाँके सब दिन अबै छथिन जनकपुर घुमबाक लेल। एहिठामके जे अवस्था छै जे एकदम ई जानकी मन्दिर अछि जे विश्व प्रसिद्ध मन्दिर, जे विभिन्न ठाममे अहाँके एहि मन्दिरके वर्णन कयल गेल अछि, मन्दिरके अस्तित्व अछि, ऐतिहासिक मन्दिर अछि, लेकिन एहि मन्दिरके अवस्था अखनके डेटमे एतेक नाजुक कऽ देने छै एहिठामके जे नहि एहिठाम अहाँके फोहरके व्यवस्थापन कयल गेल छै। ई झरनाके लऽ कऽ जे प्रदेश सरकार एकटा किछु उद्देश्य लऽ कऽ एकरा बनाओल गेलै, लेकिन ओ झरना अहाँके 2 साल पहिने रामनवमीएके दिन अहाँके टूटि गेलै, लेकिन अखन तक ओहिपर किनको चासो नहि छनि। जे कहै छै जे छोट शीशामे अगर दरार चलि अबै छै तऽ ओकरा लोक घरसँ फेक देल जाइ छै, लेकिन ई एकटा बीच जानकी मन्दिरके प्राङ्गण बाहरीमे अहाँके ई झरना बनाओल गेलै आ ओ अहाँके अखन खण्डित अवस्थामे जे छै से छै, लेकिन एहिपर किनको चासो नहि छनि। अगर नहि चासो छनि तऽ ओ खण्डित अवस्थामे राखल गेल छै, ओकरा ओहिमे सँ फेक देतै ओ अहाँके बेटर रहतै। नहि अगर ओहन सन अवस्था छै तऽ चन्दा अगर 1-1 रुपैआ अगर घरसँ अगर चन्दा उठे अहाँके, अगर 5-5 रुपैआ घरसँ चन्दा उठे तऽ ई जनकपुरमे हमरा बुझाइए जे एतेक पब्लिक छै, एतेक स्थानीय छै अहाँके जे ई एकटा एहन एहन झरना एहिठाम 2-2 टा बनि जेतै, लेकिन एहिठाम अहाँके कोनो चीज एहन छै देखबाक लेल नहि। एकटा ई झरना जे अहाँके बनाओल गेल छलै, एतेक एहि झरनामे एहि जानकी मन्दिर परिसरमे अहाँके टाइल्स लगलै, एतेक विवादके बावजूद भी लगाओल गेलै, लेकिन ई झरनाके अखन तक मरम्मत सम्हार जे छै से अहाँके नहि भेल अछि। अहाँके एहिठाम अबै छथिन यात्री सब तऽ हतोप्रास भऽ कऽ जाइ छथिन कि एहि जानकी मन्दिरमे जे टूटलके समानोके दोष मतलब नहि मरम्मत होइ छै आ नहि ओहिठाम दोसर चीज अहाँके बनाओल जाइ छै। एकदम एहिठाम अहाँके टाइल सब सेहो फुटि गेल छै। फोहरके बात करी तऽ जाहिठाम देखबे केलहुँ जे ओहिठाम झरनासँ ओहि भीतरमे अहाँके थूक फेकल गेल छै, फूलके गमलामे अहाँके पानिके पीक राखल गेल छै, तऽ ई जनचेतनाके एकटा कमी अछि। मन्दिर भीतर परिसर सबगोटाके दायित्व बनैत अछि जे हम अहाँ दोसर ठाम जाइ छी तऽ ओहि चीजके पालना करै छी, अपना एहिठाम आखिर किएक नहि। लेकिन एहिपर प्रदेश सरकारके ध्यान आकर्षण होइ सम्बन्धित व्यक्तिके कि जल्दीसँ जल्दी जे छै से ई झरनाके अहाँके फेरसँ मरम्मत समार अहाँके कए दै। हमसब फेर दोसर रिपोर्ट लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। अखनके लेल विदा लेब, नमस्कार।